जय मिथिला जय भगवती। हम छी ललित नारायण झा और अपने सबके स्वागत कर रहल छी कलकत्ता के कालीघाट से। अपने सब जनैत छियै जे आइसँ शारदीय दुर्गा पूजाके शुभारंभ भऽ गेल छै और प्रथम दिन हमरा सब शैलपुत्रीक पूजा कऽ रहल छी और आइ एहि दिन जे छै से हमरा सब एखन कालीघाटमे छी। कालीघाटके प्रसिद्ध भगवतीके मन्दिर कालीघाट मन्दिर छनि और 51टा जे शक्तिपीठ छै ताहिमे से एकटा प्रसिद्ध ई शक्तिपीठ है। और दक्षिण कालीके अगर हमरा सब बात करी तऽ मिथिलाके बहुतायत लोक जे छथि तिनकर कुलदेवी इएह छथिन दक्षिण काली। और 51 गोट जे शक्तिपीठ ताहिमे से एकटा प्रमुख शक्तिपीठ और मान्यता ई छै जे भगवतीके दहिना पैरके अंगूठा एहिठाम खसल छनि और भगवतीके जे स्वरूप छनि से अद्भुत अलौकिक जे छै से स्वरूप विकराल स्वरूप छनि। और एहि जगह पर अयलाके बाद जे छै से एकटा अलग तरहक अनुभूति होइत छै। कुल मिलाकऽ ई जगह जे छै से पुरना अगर कही जे गंगा अर्थात जे बंगालमे हुगली जे गंगाके हुगली कहल जाइत छै तऽ हुगलीके तट पर जे छै से मैयाके ई मन्दिर छलनि हेँ, लेकिन समयके सङ्ग सङ्ग जे छै से हुगली एहिठामसँ दूर होइत चलि गेलथि और एखन वर्तमानमे जे छै से बगलसँ आदि गंगा निकललथि हेँ, या मतलब आदि गंगा अवस्थित छथि और मेन गंगा जे मुख्य गंगा छथि से एहिठामसँ बहुत दूर चलि गेल छथि। तऽ कुल मिलाकऽ ई आदि गंगाके किनारमे एखन वर्तमानमे भगवतीके ई जगह छनि और बहुत मनोरम ई जगह छै। और एखन जगहके जे छै से पूरा एकर जीर्णोद्धार भऽ रहल छै। सहयोगी कहबनि जे कनिक घुमा फिरा कऽ कैमराके देखाबथि और पहिलका जे एकर स्वरूप छलै जे केओ गोटा एहिठाम पहिले अबैत हैब तकरा जे छै से एकटा नया कॉरिडोरके स्वरूप देबाक जे छै से एहिठाम काज चलि रहल छै। अन्दरसँ लऽ कऽ बाहर तक तमाम तरहक जगहपर जे छै से एहिठाम नव नव संरचना भऽ रहल छै। जेना अपने सब देखने हेबै जे बनारसके जीर्णोद्धार भेल हेतै या फेर भेलैए या फेर उज्जैनके जीर्णोद्धार भेलै, हालाँकि ई सरकारके फंड शायद नहि छै, जेनाकि तहे तर्जपर जे छै से एकरा उद्धार कयल जा रहल छै, एहि जगहके जीर्णोद्धार कयल जा रहल छै। तऽ एहिमे सभटा चीज सब जे छै से नया नया बनि रहल छै, जतेक चाहे ओ प्रसादवला स्टॉल होइ या फेर एहि सब तरहक जे चीज छै ताहि सब चीजके एहिठाम नवीनीकरण कयल जा रहल छै। तऽ एकटा मनोरम दृश्य आओर भक्तक ताँता जे छै से एहिठाम लगातार लागल रहै छै। आओर मन्दिरके बनेबाक जहाँ तक बात छै तऽ ई जे चीज पब्लिक डोमेनमे छै ओहिके हिसाबसँ अगर मानी तऽ 1809 ईस्वीमे एहिठुनका एकटा प्रसिद्ध जे छै से उद्योगपति या फेर कही जे धनाढ्य व्यक्ति सवर्ण राय चौधरीके सहयोगसँ भगवतीके मन्दिरके निर्माण करायल गेल छनि। आओर एतबे नहि, पाल वंशके जे छै सेहो ओहिठाम किछु चीज अवशेष सब भेटैत छै। तऽ ताहि टाइम तक सँ जे छै से एहिठाम मन्दिर हेबाक या फेर भक्तके अयबाक बाद जे छै से एहिठाम भेट रहल छै। तऽ कुल मिलाकऽ भगवतीके 51टा जे शक्तिपीठ छनि ताहि शक्तिपीठमे सँ एकटा बहुत प्रमुख जे छै से ई शक्तिपीठ छै। भगवतीके कहबे केलहुँ हेँ, अङ्गूठा दहिना पैरके एहिठाम खसल छनि। मान्यता जे कोनो भक्त एहिठाम लऽ कऽ अबै छथि तिनकर मान्यता एहिठाम पूर्ण होइत छनि। आओर लगातार 365 दिन एहिठाम भोर साँझ सतत जे छै से भक्तक भीड़ एहिठाम देखैके भेटैत अछि। नहि सिर्फ अपना देश विदेशसँ सेहो लोक जे छै से बहुत व्यापक संख्यामे एहिठाम अबैत छथि। तऽ ई दुर्गा पूजाके पहिल दिन हमरा सब एहिठाम कलकत्ता कालीघाटमे छी और हमरा सब दुर्गा पूजाके प्रायः हर दिन कतहु ने कतहु मिथिलाके कोनो ने कोनो गाँवसँ हमरा सब कोशिश करैत छी जे ओहिठुनका भगवतीके जे स्वरूप छनि तकरा लऽ कऽ हमरा सब आबी। लेकिन एहि बेरका शुरुआत जे छै 2023के शारदीय दुर्गा पूजाके शुरुआत हमरा सब कलकत्तासँ कऽ रहल छी और कलकत्ताके दक्षिण काली अर्थात कालीघाटसँ हमरा सब एहि यात्राके हमरा सब शुभारम्भ कऽ रहल छी। आओर फेर जहिना हमरा सब आन वर्षक भाँति जे छै से हमरा सब आन आन ठाम चलब, ओहिठुनका दुर्गा पूजाके जे पण्डाल छै खास कऽ अपना ओहिठाम सप्तमीसँ भगवतीके नेत्रदानके बाद जे छै से पत्रिका प्रवेशके बाद जखन पट खुलै छनि तऽ ताहिके बाद हमरा सब ओहि ओहि जगहपर जाइ छी जाहिठाम भगवतीके नेत्रदानके बाद हुनकर मूल स्वरूप जे छै से प्रतिमाके निकलिकऽ अबै छनि, भगवतीके स्वरूप निकलिकऽ अबै छनि। हालाँकि पछिला बेर घुमलाके बाद हमरा सबके मिथिलाके बहुत रास एहन गाँव भेटल जाहिठाम पहिले दिनसँ जे छै से भगवतीके पट खुजल रहै छनि। तऽ एहिबेर जेनाकि हमसब कोशिश केलहुँ हेँ जे पहिल 5 या 6 दिन जे छै से हमरा सब जे अंकुरित जे भगवती छथि चाहे ओ शक्तिपीठ होथि सिद्धपीठ होथि ओहिठामसँ हमरा सब जाकऽ अपने सबके दर्शन करायब। वएह कड़ीमे एकर शुरुआत हमरा सब दक्षिण काली अर्थात मिथिलाके जे घरे घरे जे जे जिनकर गोसाउनके रूपमे जिनकर भगवतीके रूपमे हमरा सब जिनका गोहराबै छियनि, जिनका आराधना करै छियनि। ताहि काली घाटसँ हमरा सब जे छै से अपने लोकनिके दर्शन करा रहल छी। एहिके बाद फेर अगिला दिन हमसब दक्षिणेश्वर सेहो चलब। शैलपुत्रीके बाद ब्रह्मचारिणी के दिन हमरा सब दक्षिणेश्वर सेहो चलब। ओहिके बाद फेर हमसब धीरे धीरे जेना जेना अलग अलग जगहसँ जे छै से भगवतीके स्वरूप अहाँ सभक लेल लऽ कऽ अबैत रहब। तऽ कुल मिलाकऽ भगवतीके 51 गोट शक्तिपीठमे सँ एकटा ई शक्तिपीठ आओर एहिठाम भक्तक जे कोनो मनोकामना छनि ओ सतत जे छै से पूर्ण होइ छनि आओर तैँ एहिठाम 365 दिन आओर 7 दिन लगातार जे छै से भक्तक भीड़ जुटल रहै छै आओर भक्त देश नहि सिर्फ एहिठामसँ अपितु पूरा सम्पूर्ण विश्वसँ जे छै से एहिठाम भगवतीके दर्शन करैके लेल अबै छथि। आओर एखन जीर्णोद्धार चलि रहल छै एहि परिसरके आओर जीर्णोद्धार भेलाके बाद एकटा नया स्वरूप हमरा सबके देखबाक भेटत। अन्दरके जे जे परिदृश्य छै ओहो बदलल बदलल भेटत। आओर जखन 2-4 साल 2 साल के बाद एहिठाम आयब तऽ पूर्वमे 2-4-5 साल पूर्व जे केओ गोटा एहिठाम आयल हैब तिनका सबके एहिठाम बहुत रास चीज परिवर्तन होइत जे छै से हमरा सबके देखत। तऽ कुल मिलाकऽ भगवतीके पहिल पूजा अर्थात शैलपुत्रीके पूजा, शैलपुत्रीके आराधना करैत हुनका चरणमे वन्दन अर्पण नमन करैत हमरा सब अपने सबसँ एतहिए विदा लेब आओर कोलकाताके भगवतीके काली घाटके माँ कालीके अपने सब दर्शन करैत जे छै से अहूँ सब धन्य धन्य कृतकृत कृत धन्य धन्य कृतकृत होइ। आओर फेर चलै छी हमरा सब दोसर कोनो एहने अनुपम एहने अद्वितीय अलौकिक जगह पर ताहिठामसँ भगवतीके स्वरूप लऽ कऽ हुनकर महिमा लऽ कऽ अपने लोकनिक सोझा आयब। ताधरि सहयोगी स्नेहा झा और राजीव चौधरीके संग ललित नारायण झा अपने सबसँ एतहिए विदा लेब। जय भगवती, जय मिथिला। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।